छियै? हँ यौ, अहाँ आ गेलियै। हम अयलियै बेटी कन जे हमरा बेटी कन ने शादी छलै, ओकरा बेटीके ननदके हमरा, समझलियै? तऽ ओतही अयलियै तऽ अहाँ बिना तऽ हमरा मन नहि लगैए। एहि चलते कहलियै जे तनी बूढ़ाके फोन कऽ लेलियै जे तनी बतिया लेबै, भेँट कऽ लेबै। अहाँ कतना टाइम लगा देलियै, हम उखनते फोन केलियै अहाँके। एको रत्ती अहाँ बिना हमरा मन नहि लागै छै। आँय, एक घंटा लगतै? हे, हम आ गेल हतियै तऽ एक घंटा लागत? कितना देरमे अयबै? जल्दी आउ ने, पैर दुखा गेलै। चुप्पे चुप्पे हमर बेटी कहले कि जे मायके कहाँ जाइत हते, तऽ हम कहली जे बौआ के आबै ले बाधमे से घुमले। आब सीधा रोड पकड़ लियै या चल अयलियै एतऽ तक ले, तऽ हम आ गेली सोनखीमे ले। आँय, जल्दी आउ ने। बस एगो तऽ केतना दिन पर हम अयबो कैली हँ, भेंट करे लागी मनो करैया तऽ मतलब आबतो न हती। हाँ, गदहा से आयब, टेम्पू से आबैत हती तऽ जल्दी आउ ने। टेम्पू से केतना, हम पैदल यहाँ ले आ गेली। जल्दी आउ। आधा घंटा रुकिए अभी। अच्छा, तऽ उ गाछी जे देखले हतियै अहाँ, ओहे गाछी में तब तक जाइ ले बैठे लागी हम, काहे जे रोड पर हम तऽ देख न लेतो ने से चुप्पे हम अयली ह। ठीक है, ठीक है, जाइ छी हम बैठे लागी। ठीक। ई देखक तऽ ई समधियाना में आके चाल छिचाइए हन, गंदा काम करतै कि अपना घर वाला के छोड़ के समधियाना में जेतै अपना सीख के तलाश करे ला। हैं, हमरा जे पहले मालूम रहत कहे कि एकर माय एहन है तऽ ओहि लड़की से हरगिज ने हम शादी करतियै रहे। जहिया से एलै हमरा गाँव तहिया से खाली मोबाइले में ढुकल रहे, मोबाइले में ढुकल रहे। पता नहीं कोन मर्दबा से बतियाई है, केकरा से तऽ पताए नहीं चले दै है। कन एकरा बेटी के हम हजारों बेर कहलियै कि माय पर ध्यान दियौ, कहीं एना किया कहीं कुछ जे गलत समझिया ना मैंने कुछ गलती करतै तऽ लोग हमरा हंसते दुसते, कहते तेलिया के सास के नहि, तेलिया के सास केहन है, से नहीं चाहे। बौआ, हे बौआ, बौआ रे। हाँ। तोरा जितने रुपया लेना हो तो ले, लेकिन हमर लवर तक पहुंचा दिए। अच्छा अच्छा, ठीक है, ठीक है बाबा, हम तोरा पहुंचा दै छियै अभी तोरा लवर तक। यहाँ छौ तोहर लवर के जगह? हाँ हाँ। अच्छा, आ गेलो बुझा, तोहर लवर के जगह हिया हो। हाँ, वो आधे घंटा में पहुंची, तुरंत 10 मिनट में पहुंची। अच्छा, जल्दी पहुंच, जल्दी पहुंच, जल्दी जो। बौआ, कते पाइ भेलौ? जो ना, आइया तो दिया। I hope ना लवर ला हम लऽ लेलियन कि सरकार के ना ई सब जगह स्टाइल में ना जे हमर लवर देख के हम लोग कहते जुआने हैं। अरे ऐसा ही कि उन्होंने ओकरा हम देख रहली हन। वाली किधर छियै? ये टंकी वाली किधर छियै? ये आइ टंकी तोरा हम वाली दुनू के आइ खेल किधर बेल छी? देखिए लेबै आइ, आइ घर से। आ ई देखियौ हमर साउस के ई बुढ़वा से चक्कर चलबै है कन, देखक तऽ। आ एकरा दुनू के छोड़बै नहि आइ। पहिले तू मिला बुढ़वा, मिला। एम्हर आउ ना, कते टाइम लगा देलियै। हम एम्हर आके नुकायल हती, कोनो देख लेतै तऽ मारबो करतै हमरा। या बाप ठीक रे कहले, बाप। बीता भर के बुढ़वा से न मतलब प्यार करे के चाही। कितने दिन बाद मिलली। ए, कते दिन बाद आउ ना मिललियै। तऽ उधर कोनी में घुसाब। केने ओने जाउ ने, उहे अथी लाग जाय धोती में। एमरे रहू ने। ये ओने गड़ जाता हमरा। हे, गड़ जायत। एक बेर गड़ एम्हर आउ, जाता एम्हर। ना आज। एम्हर आउ, एम्हर, एम्हर आउ। बाप रे बाप, कते टाइम लगा देलियै यहाँ? हमरा टाइम लागि गेलै जे ओ गाड़ी वाला छलै ना जो भरि रास्ता पादते आबै छै, अम्मा हकै छलै तऽ हम की करब? तऽ अहाँके तऽ कए घंटा हमरा भेलै अयला से बतैयौ तऽ। कितना हम प्यार में एकदम केन्नी मिले गेल हन? रुकै आइ। तोहर दुनू के आइ पोल हम खोलिए के रहबा एहि गाँव। ई देखब तऽ कनियो हमरा साउस के लाज शरम है? ई समधियाना में जाके लोग केना ई दोसरा बुढ़वा के साथे ई प्यार मोहब्बत के बूढ़ में ई काम सब करे है कन? कनियो लाज शरम विचार नहीं है कन। बाप रे, जब ई एना है तऽ एकर बेटी केहन होतै से नहीं जाने। ये लवर तोहरा लाता ललियौ हम लेडीज बैग गे, लवर तोहरा लाता ललियौ हम लेडीज बैग। कहै छियौ हमरा जरे भागि चल, सुनै नहि छै गे लवर तू हमर। तोरा लाज हम हमरा ई बैग लैली, पूरा बाजार घुमि लेली, नहि कहूँ मिलल, तऽ कहली इहे बड़ बैग सुंदर बैग है। ई तऽ हम कनी से मिस्टेक भऽ गेल, तऽ उड़ि के अहाँके लेल हम हवा अथी ये, सोना हम वाला तखनते से पैरा लऽ ताकै छलियै जे हमर लवर कुछो कुछो लेके अइतै। हाँ। बाप रे बाप, बुझै नहि छी, हम अहाँ से चारू एते बगल प्यार देखतो करै छी। रहम लेकिन कोनो आबे हाँ। नहीं। बाप, देख ले। हम अहाँ से एते बड़ प्यार पकड़ करै छी, लेते माँ। एते प्यार करै छी जे मत पूछू। ओहो, प्यार करै छी, करू करू प्यार। बाप रे, हमरा ला की की लैलियै है? हाँ। हाँ, देखियौ ने अपने इएह से। दोसरा के ई अरे ई बूढ़वा, हमरा तऽ पताए नहि छलै कि ई बूढ़वा के साथ एकरा चक्कर चल। देखियौ बाप, एकरा हम रहै देबै? सोना कबे भगा यहाँ से। देखियौ यौ। अरे अहाँ ले। ई सब हमरा लगली एलियै है। तऽ ये माँ, एतबे टीको है नथियो। आइ तऽ हम अपना लवर से सब कुछ ला देलकै, आइ तऽ खुश हो गेली। बाप, ई पहन लै छी हम ओ तनिका। सब छोड़ू ने, भागि चलू ने। भाग चलियै? हाँ। बाप रे, हमर दमाद अइतै तऽ हम चुप्पे अइलियै है तऽ कथी कहतै हमरा? रे बाप, न देखलै है कोनो घर से। रे बाप, छोड़ दे। कुछ कहू, अहाँ से एते प्यार करै छी, एते मोहब्बत माय। हाँ। ई सब की हो रहल हन? कहाँ कुछो करै छियै, ऐसे घूमे लागी अइलियै है। घूमे लागी? हाँ। हमहूँ एलियै खोजते, कहलकै कि अहाँके बेटी कि जे है कन माँ गेलै जे भूतला छै, तऽ ओनी कनि जइयौ ने देखै ला, तऽ हमहूँ चलि एलियै देखै ला कि कहीं सचमे भूतला जेतै। तऽ हम एम्हर कहलियै जे जाइ छियै घूम के बाद उधमे से दतवन उतवन ओ काटि ई लेबै। कोन बाबू है कन? ई हमर घर वाला छथिन। अहाँके घर वाला? हाँ। जा तऽ बाबू ओनी कला घूमै नुकबै है कन मुँह के बाबू, यानी घूमू ना, कैला नुकाइ छी? दूर सालबा, चुप, तोर हम बाबू छियौ। ओहो, तऽ ई के है कन? हम एकर हस्बैंड छियै। अच्छा, एनी आउ कन, एनी आउ, एनी आउ बाहर। नहीं नहीं, हम एकर हस्बैंड छियै। आउ ना। हाँ। आब इधर, तोरा ज्यादा ना प्यार के भूत चढ़ल। हाँ, आउ एनी। सरवा बुढ़वा कहीं के दोसरा के बहू के साथ है। ओन्नी कहाँ, ओन्नी, ओन्नी कहाँ, एन्नी एकरा साथे ई के है? कनियो तऽ जान फेर एन्नी, एन्नी आब, एन्नी। छोड़ ना दियौ मेहमान। गल्ला मिले है। मेहमान, गल्ला छोड़ दियौ। हाँ, तऽ दूरे रहू। अहाँके तऽ हमरा माइयो कहैत में शरम लागै है एखन। की करबै तब? आ ई ई पुतहु वाला चोरा के, बाप रे, एम्हर से बूढ़ में बुढ़भेस केली आ देख जेवर सब चोरा के ई आशिक बनै है कर। ओन्नी कहाँ, ओन्नी कहाँ, एन्नी, एन्नी। यहाँ टाइम नहीं गे से बाबू है, बाबू है। बजर पड़ला, एहन टाइम से अयलै जे धरा गेली ना। नहि एम्हरे के माय। छोड़ल बजर पड़ुआ, नहि उम्हरे के छोड़ल। आ अहाँके कोन बुद्धि है जे समधियाना में आके एहि बुढ़वा से ई बजर गेट आ बुढ़वा दू फुटिया से केना अहाँ ई सब काम करे लगलियै? कनियो तऽ सोचतियै रहए। मेहमान, गलती भऽ गेलै ना, केकरो से कहबै तऽ बेटियो के नहि कहबै। करे के छल तऽ अहाँ अपना गाँवे में कहती रहे। ई समधियाना में आके लोक जे सुनत तऽ हमरा की कहत कि तेलिया के साउस के नहि, तेलिया के साउस के नहि के दू नम्बरी। हमरा तऽ पहिले से मालूम छलै कि एकरा गाँवमे टंकी वाली, टंकी वाली मना मालूम है। हमरा तऽ माइयो कहत शरम लागै है। तू ओन्नी कहाँ, ओन्नी कहाँ तोर ए बउआ, ए बाबू है। ओए गे। ए, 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 अब बउआ छोड़ दे। छोड़ ना दियौ। तोरा डार के चलो हम छोड़ दियै। मेहमान, अब ये हमरा घर के हमरा इज्जत पर ई धावा देलक हन, एकरा हम छोड़ देबै? एकरा जाइ छै बेटा पुतहु के कहे बुढ़वा के। लोग देखतै चलो तू। मेहमान तऽ शिकायत करतै मेहमान। बउआ, हमर बेटा पुतहु दाल मार मारत रे। केना नहि जब नहीं रे। आ ई साबुती नहि देखेबै जाय। ई हम न झूठ छियै, ई साबुती नहीं चल। बउआ। बौआ करैया तोरा, इहे बौआ करे के छला तऽ तू हमरा तोरा कनियो तऽ जान पहचान रखे के चाही कि कि तेलिया के सास हम केना ओकरा साथे ई कदम उठैयै। बाप रे बाप, एकरा वएह चलते एहि बुढ़वा के बहु कुमार बच्चा में छोड़ के चलि गेल। छोड़ देबा एके गो बात पर। हाँ बोल ना। कि तू दुनू इधरे के इधरे रास्ता धोला। हाँ। ठीक ना? आहो दोबारा घर नहीं जाओ। ठीक है ना। ई एते लोग देखल के हमरा बन बाध में गांव के की कहते, गांव पर घर पर जाके गाम पर जाकर कनियो बड़का तऽ इज्जत के बारे में सोचतिए रहा। नहि मान, गलती भऽ गेलै, हम नहि बजबै। की समधियाना में ई गलत हरकत करै छी हम? बौआ ला ना। जाओ। ई ला ना तऽ। जा, आइ दिन से तऽ फेर मिलबह। हाँ नहीं। जा जल्दी जा यहाँ से। आब तऽ दुनू गोरा रहबै एके जगह ना, तऽ कैला मिलबै आब? कोन ढंग के ई बुढ़वा, कोन ढंग के ई हमर साउस से निकलि गेलै। दू नमरी दू नमरा कही के। इएह लए कहै छी सवेरे सकाल आबै लए। लेलकै ने, पकड़ लेलै ने, कै सबके इज्जत केलियै, अपन घरो छूटि गेलै। आब अहाँ संगे कए दिन हम रहब? हम तऽ पक्कल आम भेली, कभियो टूटि जाए। टूटि जाइम तब उएह लागी हमरा ओइसे कैलियै। अहाँ कतहु के नहि छोड़ि दियै हमरा। चलू ना, हमर बेटे से अहाँ शादी करके रह जाब। अरे कथी बजै छियै जे बेटा से शादी करके रह जाए? की भऽ जेतै? चल तऽ। चल रे बौआ। बैठ काहे के ना हमरा अहाँ छोड़ियै, जे बुझाए से करू। आब बेटी की कहतै? चलू ना, हमर बेटे से अहाँ शादी करके रह जाब। देखियौ तऽ गाँव समाजमे समधियाना में आके कहूँ एहन काम केलकै हन हमर सासके। आ ई देखियौ, जब बेटी दामादके आगेमे ई काम कऽ सकलै हन तऽ बेटी दामाद की करतै? हमरा तऽ पहिले मालूम छलै कि जकर माय होतै दू नम्बरी तकर बेटी जरूरे होतै एक नम्बरी। बाप रे, ई हमर बाप जे नहि करे बुढ़वा कहीं के, हमरा तऽ गल्लामे घरमे करतै, दू नम्बरीके घरमे करतै, जे बूढ़ोमे बॉयफ्रेंड खोजै है।